आबके बेटीके बाप सब कोनो एते बुड़बक होइ छै? एँ, जाबे 6 माहके दरमाहा टेबल पर नहि धरा लै छै ताबे ओ फोटो तो दूर बायोडाटा तक नहि पठबै छै। लुप्त प्राय, लुप्त प्राय। नमस्कार सब गोटे के लॉजिकल मैथिल के सातम और लाल काकी संगे पांचम एपिसोड में एक बेर फेर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत है। तो आज हम सब लाल काकी के बजा रहल छी मिथिला के किछु कांच कुमार अविवाहित बैचलर युवक सभक विषय पर चर्चा करबाक लेल। तो बिना समय नष्ट केने अपना सब सीधा बजबै छी लाल काकी के, लेकिन अहाँ सब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहल छी, ने लाइक ने कमेंट ने शेयर, अरे नहीं किछु, तऽ कम से कम वीडियो के पूरा अंत तक तऽ देखू। ई सब ठीक नहीं भऽ रहल है, एनाही अगर चलत तऽ हमरा सबके तऽ शो बंद करऽ पड़त। वाह, 20 लाख करोड़ सब्सक्राइबर। आयो, अहाँ सब जे 20 लाख करोड़ सब्सक्राइबर वाला मजाक केलहुँ हँ हमर ई शो में, तकर की माने? फिर एहिमे मोदी की करत? अरे छोड़ ना काकी, ई सब पैकेज के खेल छै। और मोदी के तो तोरा बुझले छौ, भोज ने भात आ हर हर गीत वाला बात छै। ई सब छोड़ ना, तू ओकर कार्यक्रम आगा बढ़। हाँ चल, की छौ उसका टॉपिक? ओ किछु बैचलर युवा सभक विषय पर कहने रहे ना तू? हाँ काकी, ई लॉकडाउन में कते रास लगन पाती मिस भ गेलै से तऽ तोरा बुझले छौ, आ कते रास एलिजिबल बैचलर लड़का सब अपन विवाह सेहो मिस कऽ गेला, आ कतेक तऽ बॉर्डर लाइन सेहो क्रॉस कऽ गेल छलथि अपन विवाहक लेल। हुनका सबके आब फेर अगला साल लए वेट करऽ पड़तनि। आ उम्हर पंडीजी सब अलगे परेशान छथिन, हुनकर सबके कोनो ज्योतिष फल आ राशि फल काज नहि देलकनि, सबटा मैटर गड़बड़ा गेलनि। आब एहन में अविवाहित बैचलर लड़का सब पर भारी संकट आबि गेलैया ना। धुर जो, जते दिन बिन बियाहल रहे सएह बढ़िया, की करते बियाह कऽ कऽ? ओना समय से बेसी विलम्बो नहि नीक बात छै। ई बॉर्डर लाइन केस वाला बैचलर लड़का सबके कनी समस्या जरूर भऽ गेलैया, लेकिन ठीके छै, कनी एक्स्ट्रा सोमवारी आ मंगल कऽ लेता तऽ बाबा सुनिने लेथिन। की यौ, सुनबै ने अहाँ? हाँ, तऽ हम अहीं भरोसे कार्यक्रम आगाँ बढ़ा रहल छी। बस बस, हैया आबि गेलहुँ। गे काकी, तू अपन विचार कही ने अविवाहित बैचलर सबके जीवन पर। देख दाइ, ई विषय पर विचार करे से पहिने ई बुझनाइ बेसी आवश्यक छौ जे कै तरहक बैचलर होइ छथि अपन मिथिला में। हाँ तऽ तू ही क्लियर कर ना जे कते तरहक होइत अछि बैचलर सब। एहिमे पहिने दूटा कैटेगरी छौ, एकटा बेरोजगार बैचलर आ दोसर एम्प्लॉयड बैचलर। तऽ कोन कैटेगरी के बात पहिने कयल जाय से कह। ले, दर्शक सब अपने कहि देलखुन, लोक सबके बेरोजगार सभक विषय पर चर्चा सुनै में बेसी नीक लागै छै। लेकिन हमर दर्शक सब बेरोजगार नहि छथि, ओ सब अपन बिजी टाइम में से समय निकालि कऽ हमर सबके ई कार्यक्रम देखै छथि, एहि लए बहुत बहुत धन्यवाद दै छी। बाबा जिंदगी देथिन सबके। हाँ तऽ कहै छलियौ जे बेरोजगार कैटेगरी के जे लड़का सब होइ छौ, अहू में तोरा 10टा कैटेगरी होइ छै। अच्छा, की सब सेहो कहिए दही ना। पहिल कैटेगरी छौ सिंसियर लड़का, माने चंसगर पढ़े लिखे वाला लड़का, ओकरा तू मेरिटोरियस लड़का सेहो कहि सकै छै। लेकिन काकी, ई मेरिटोरियस लड़का सबके मैट्रोमोनी में किया दिक्कत भऽ जाइ छै? दाय, आब आइ के जमाना में मैरिट के आधार पर मैट्रोमोनी नहि फिक्स होइ छै। पहिने होइ छलै ई सब, आब ओ जमाना रहलै। पहिने लोक मैट्रिक पास भऽ जाय तऽ मैट्रोमोनी फिक्स भऽ जाय, आ आइ काल्हि तऽ लड़का सब डिग्री पर डिग्री हाथ में लेने रहैया आ हक्का नोरे कानैत रहैया बियाह लेल। तोहर कक्का के हमर बाबूजी जे देखै लए एलखिन आ कोठली में जे पढ़ैत देख लेलखिन, बस हुनका ओतबिए पर भरोस भऽ गेलै जे ई लड़का होनहार अइ, भविष्य में किछु करतै, आ एतबिए पर तोरा बियाहो भऽ गेल। आब ओ मेरिटोरियस लड़का सब कहाँ देखै लए भेटै छै? आब तऽ ई कैटेगरी के लड़का सब तोरा लुप्तप्राय प्राणी भऽ गेल अछि। हाँ से ठीके काकी, आब ओ डिबिया जरा कऽ पढ़ैत रहैवला लड़का के बदला तोरा डिबिया जरा कऽ कानैत रहैवला लड़का सब बेसी भऽ गेलै। मिश्रा म्यूजिक प्रेजेंट्स। डिबिया राम राम राम। खैर छोड़, आगू बढ़। आ दोसर कैटेगरी छौ तोरा रोमांटिक लड़का। ई सब हरदम तोरा प्रेम में डूबल हैया हैया एकरे जकाँ। देखलहुँ अहाँके जहिया सो, देखलहुँ अहाँके जहिया सो, किछु नीक नहि लगैया ये। एकरा सबके और कोनो काज धंधा नहि छै जीवन में। भरो दिन प्रेम में डूबल डूबल अपन जीवन के बर्बाद कऽ लेतो ई सब। देखलहुँ अहाँके जहिया सो। तऽ एकरा सबके देख कऽ तऽ सुपरोमैन अपन सबटा काज धंधा छोड़ि कऽ एकरे सबके लीला देखऽ लागैया। किछु नीक नहि लगैया ये। एकरा सबके होइ छै जे इहो सब अवध कुमार राम जकाँ कोनो पुष्प वाटिका में प्रवेश करथिन आ सीता हिनका सबके अपन हृदय ओही ठाम दऽ देथिन, देन एंड there. दिल जीती ई कहैया, दिल जीती ई कहैया, अहाँ बिन नहि जी सकैया ये। देखलहुँ अहाँके जहिया सँ, किछु नीक नहि लगैया यौ। ओना इहो रोमांटिक कैटेगरी में तोरा 10 रंग के कैटेगरी छै, लेकिन ओ दोसर एपिसोड में कहब। हाँ तऽ सीता लेल कतेको राजा आ राजकुमार सब शिव धनुष उठेबाक प्रयत्न केलथि, मुदा शिव धनुष उठेबाक लुरि रहतनि तहन ने सीता भेटती ई रोमांटिक लड़का सबके। खैर अगला की छौ? शिव धनुष उठेबाक लेल सेहो लड़का सब छै, बतेबो इएह एपिसोड में आगा। अंत तक देखे के यऽ पूरा एपिसोड। आ तेसर छौ तोरा तैयारी करैत रहै वाला लड़का सब। कथी के तैयारी? सब चीज के तैयारी, माने सब तरहक सरकारी नौकरी के तैयारी, पियून से लऽ कऽ क्लस्टर बने तक के तैयारी करथुन ई सब। आ जे सब क्लस्टर बने के तैयारी में लागल रहथुन हुनकर सबके तऽ भाउए दोसर रहै छनि मार्केट में। वाह, तखन तऽ ओकर बियाह निश्चित छै ई तैयारी करे के नाम पर। कहलकै जे ऐं गे, आब के बेटी के बाप सब कोनो एते बुड़बक होइ छै? ऐं, जाबे 6 माह के दरमाहा टेबल पर नहि धरा लै छै ताबे फोटो तो दूर बायोडाटा तक नहि पठबै छै। आ ई सब तोरा कोनो सीरियस तैयारी करे वाला लड़का सब लागै छौ? ओहिना फांकी मारैत रहै छै। जे सीरियस तैयारी करैत रहै छै से तऽ कहबे केलियौ मेरिटोरियस लड़का सब होइ छै। अच्छा अगला। आ चारिम कैटेगरी में छौ तोरा नेता लड़का छौ। इहो में तोरा 2टा कैटेगरी छै, एकटा जे भरो दिन मिथिला मैथिली में लागल रहतौ आ दोसर मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में रहतौ। आ जे भरो दिन मिथिला मैथिली में लागल रहतौ ओ सब अनेरो तोरा चक्का जाम तऽ सड़क जाम तऽ ई जाम तऽ ओ जाम तऽ पाग बचाओ तऽ मखान बचाओ तऽ धोती बचाओ तऽ पोखरि बचाओ एतबिए में लागल रहतौ। माने मोटा मोटी बुझि लही जे ई सब सुपरोमैन से बिजी रहे वाला आदमी सब छौ मिथिला मैथिली के बचबै के चक्कर में। से बात तू ठीके कहला काकी, ककरो धोती पहिरे तक के लुरि नहि छै लेकिन धोती बचबऽ चललथि हेँ। अरे भाई पोखरि बचबै के है तऽ पोखरि खुनाओ तहन ने पोखरि बचत। ई पाग बचबै के है तऽ पहिने पाग पहिर कऽ बियाह में जाउ तऽ सही, ई झूठे के शेरवानी आ पगड़ी जे पहिर कऽ निकलि लै छी। ऐं ई जे मेन स्ट्रीम वाला पॉलिटिक्स सब छौ ई सब तऽ भरो दिन खाली राहुल मोदी राहुल मोदी जपैत रहतौ। खैर छोड़, अगला की छौ से कहे। पाँचम में छौ तोरा पाइ वाला बापक लड़का। एकर सबके बियाह होय के संभावना बेसी रहै छै। तोरा बेटी के आन्हर बाप सब खुट्टा पर 4टा स्कॉर्पियो देखते बेटी के भविष्य सुरक्षित देख लै छथिन। आ ओ तऽ जे से तिलक में तोरा एकटा बुलेट सेहो कसा दै छथिन, भले ही लड़का देखे में खिटकी सन के किया नहि रहै। से बात तू ठीके कहला काकी, भले ही ओ बुलेट के किक तक ओहि लड़का के पैर पहुंचे नहीं पहुंचे, लेकिन तिलक में चाही बुलेट। आ एक बेर जे बुलेट धोखो से खसि पड़ल तब ओकरा उठबै लए के कियाइत रहू। खैर अगला की छौ से कहे। आ छठम में छौ तोरा बेसी उम्र वाला लड़का सब, जिनका सबके केस सेहो उड़ि गेल छनि, माने वएह बॉर्डर लाइन क्रॉस कऽ गेल लड़का सब। महादेव हुनका सब पर कृपा करथिन। हाँ, जहन तू महादेव के कहि देलही तऽ भइए जेतै हुनको सबके। हाँ गे, हेतै किया ने, जहन महादेव के अपने बियाह भऽ गेलनि तऽ ककर बियाह नहि हेतै। आ सातम में छौ तोरा खानदानी लड़का, एकरा सब लए बेसी की कहियौ, बुझले छौ। हाँ से बुझि गेलियौ, ई सब वएह छथि, नाम बड़का बाबू आ धोती भाड़ा पर। हाँ ई सब तते न दुलारू जे बुझ तोरा पलंग से पैर नीचा नहीं उतारतो आ भरो दिन तोरा डे ड्रीमिंग करैत रहतो। खैर चल, आठम में छौ तोरा सामाजिक लड़का सब। ई सब तोरा बेसी एक्टिव रहे वाला प्राणी सब छै। गाम घरक काज में सबसँ आगू आ घरे घरे भौजी काकी सब लग तोरा सन्हियायल रहतौ आ हुनकर सभक सबटा काज करै लए आतौ, माने एनी टाइम रेडी। हँ से ठीक है, ई सब एते रेडी रहै छै जे बुझ एते तऽ एवेंजर के टीमो नहि रेडी रहैया। आ फर्चियाल रे आन आ फर्चियाल। हँ से सएह। आ नाम छौ तोरा भोर साँझ जिम जाय वाला लड़का। इएह सब छौ शिव धनुष तोड़बाक प्रैक्टिस करैत रहै वाला लड़का सब। जे कोन ठीक कखन कोन राजा बेटी के स्वयंवर संदेश आबि जाय जे जे शिव धनुष तोड़त तकरे से। गए काकी, शिव धनुष उठेबाक लेल जे शक्ति आ शिष्टाचार चाही से हिनका सबमे कहाँ? ऐं जहन ओ बलिष्ठ राजा सबके शिव धनुष उठबै में चुरका गेलनि तऽ ई सब के छथि? एहि 10 नंबर में छौ पूजा पाठ करे वाला लड़का सब। ई सब तेहन न पूजा पाठ करतौ जेकरा सबके लगतौ ई सब इंद्रासन तक हिला देलकै। आ ई सब सब भगवान के जल चढ़ेबे करतौ। आ ई महादेव के तऽ सब दिन जल चढ़बे करी। आँय यौ, अहाँके तऽ अपने जटामे गंगा जल, तहन कथीके एते खगता रहैया जलके जे अनेरो बच्चा सबसँ एते मेहनत करबैत रहै छियै। एक तऽ ओहिना मिथिलामे एखन जल संकट बेसी चलि रहल छै, मने अहूँके की कहू। जा वाह काकी, तू तऽ आइ महादेवो के धऽ लेलहुँ। खैर ई तऽ छलौ तोहर आइ बेरोजगार बैचलर सबके लिस्ट। अगला एपिसोड में तू एम्प्लॉयड बैचलर सबके लिस्ट दियही। और अहाँ सबसँ ई अनुरोध जे यदि अहाँ सब और कोनो बेरोजगार बैचलर सब कैटेगरी के जानै छी तऽ कमेंट सेक्शन में हमरा सबके जरूर बताउ। बाय। ए रुक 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 रुक, दूटा और छूटि गेलो, क्रिएटिव लड़का, डिजिटल लड़का।